चल तोरा सबके लेल के लेल एगो क्वेश्चन छौ ठीक। दुनियामे कोन एहन जगह छै जतऽ सबसँ ज्यादा पानि गिरै छै? Okay. नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ अहाँ सब केहन छी? आशा अछि अहाँ सब ठीक हैत। तऽ स्वागत अछि अहाँ सब गोटाके हमर ई नया ब्लॉगमे। जा रहल छी कंप्यूटर क्लास करै लए। ठीक यऽ, हमरा आरके दूगो दोस्त एतऽ यऽ और दूगो आगाँ यऽ और एगो दोस्त नहाइके यऽ, लेट भऽ गेल। मतलब मौसम देखै छियै ने केहन छै, ताहि वजहसँ ओ कहलक नहि जेतै, ताहि दुआरे आयत पीछा से आयत। ताहि दुआरे अभी तक नहि आयत। देखियौ अभीके मौसममे ई झकास छै, गर्मी तऽ नहि यऽ। जखन मतलब जखन एक सेकेंडमे तबियत चेंज भऽ जाइ छै, कखनो बारिश हुअ लगैए, कखनो हवा बहऽ लगैए, कखनो बादल, मतलब अखनके समयमे मतलब किछु भी भऽ सकैए। समय 2 मिनटमे किछु भऽ सकैए। ई मौसममे झकास यऽ, अहाँ सब देखते हेबै। एकदम झकास लगैए। देखै छियै, देखै छियै, दूगो, एगो अजीत यऽ, एगो मंगल यऽ, अहाँ सब तऽ चिन्हते हेबै। चलू बनल रहू। और हम दोस्त देखै छियै, ओ जे देखाइए टावर हल्का हल्का, ओतहि जेबाक यऽ। उएह छै घुमडिया, एतऽसँ क्लियर नहि देखाइत हैत, कनि जाइते दूर छै। देखै छियै नगर, ओतहि जेबाक यऽ। एना रहल ओ अजीत यार, देखै छियै आगे आगे जा रहल यऽ अपने धुनमे। देखियौ यहाँ रोड न्यू बनल ई रहल पार्क, जे रहीके पार्क सब छै। आकाश छै, ठीक छै। जब बाढ़ि अबैया तऽ एकदम नीला जेनाहिते पूरे फुल कॉन्फिडेंसमे चढ़ैके प्रयास करि रहल यऽ। देखैए चढ़ैए कि नहि, चढ़ा देत बुझाइए, चढ़ा देलक। कष्ट तऽ भेल, हमहूँ बुझै छी, चढ़ा देलक। देखै छियै एहिमे पहिले मतलब बहुत बहुत रहै रहए, आब फिलहालमे नहि रहै। पहिले जब हम जे समयमे पढ़ै रहू, ओहि समयमे मतलब कहै रहै आदमी सब जे एतऽ बहुत बहुत रहै छै। देखियौ ई फ्यूचरके बात छै, जाहिमे ने धान यऽ नहि रोपाइए। ई फिलहालमे हमरे बात चाहैत यऽ, आगाँ जे तिलाके बाद यऽ ओहिमे धान यऽ रोपा। देखियौ अगिला वीडियो देखै छियै जे रोडपर बैट बॉल आर खेलाइए, जे रोडपर नहि हेबाक छै। चढ़ि जेता गेंद, गेंद खेलाइ रहए जे साइकिल पर चढ़ि जेता, साइकिल नहि चढ़ल, बचि गेल। चलू बनल रहू। अजीत यार, यार पता नहि कथी आगाँ आगाँ चलि रहल यऽ, बहुते फास्टमे चला रहल यऽ साइकिल। एक तऽ बुझै छियै जे शिवधर यार, मतलब शिवधर पीछा यऽ, शिवधरे दुआरे हमरा आरके स्लो चलबै छी, नहि तऽ हमरा आरके हमरो आरके चलेतै। अजीत यार बहुते फास्टमे चलि गेल। हमरा तऽ लगैए अजीत यार बहुते आगाँ चलि गेल। चलू बनल रहू, देखै छी। आ शिवधर पीछे यऽ, ओ अभी मतलब जस्ट चलबे करलक घरसँ, तऽ आब देखियौ कते टाइम लगैए। पानियोके मौसम देखै छियै ने, मौसम बादल एकदम लगल छै, कखनो भी बारिश हुअ लगै, मतलब शुरुआत भऽ सकै छै। ओहो सब देख कऽ चलऽ पड़ै छै। चलू बनल रहू। देखियौ यौ अजीत तऽ कतहु देखाबे नहि करै छै। हम तऽ कहलियै कनिए मनिए आगाँ गेल हेतै, देखै छियै कतहु देखाबे नहि करै छै, जादे फास्ट चलि गेल। चलू बनल रहू, मिलैए तब। देखियौ ओना बारिश भऽ रहल छै, देखियौ जेबाक छै हमरा आरके ओन्ने मोहटिए दिसन। देखै छियै बारिश भऽ रहल यऽ। हम आशा करै छी जे अहाँ सबके देखाइत हैत। देखियौ कनि जादे जूम करि देने छियै, ताहि दुआरे कनि जादा हिलैत हैत। देखै छियै बारिशे बारिश भऽ रहल छै ओतऽ। देखियौ आबि रहल छै, देखै छियै ओहि साइड। देखियौ अजीतो रुकल यऽ, हेबे देखै छियै। देखियौ अजीतो रुकल यऽ, आर एतऽ देखै छियै ओ मतलब रुकल यऽ अजीत यऽ। एहि साइड बारिश भऽ रहल यऽ, तऽ गाछ यऽ तऽ नहि देखाइत हैत। देखै छियै गाछ यऽ, देखियौ ओहि साइडसँ देखै छियै बारिश भऽ रहल छै एहि साइड। आब देखाइत हैत, हम बुझै छी देखाइत हैत, आशा करै छी। चलू अजीतो देखै छियै, अजीतो रुकल यऽ। चलू आशा करै छी हम बनल रहू। चलू बनल रहू। देखै छियै अजीत पिछुआ गेल रहए, मतलब पीछामे रुकल रहए, आगाँ चलि गेल रहए। चलू बनल रहू। बारिश देखै छियै, ई सब बारिश मतलब ओहि साइड जे बारिश रहए, हमरो आरके मतलब आब बारिश एनो पड़ऽ लगल, ताहि दुआरे हल्का हल्का एनो बारिश पड़ैए। तऽ हमरा जाय पड़तै जतऽ सेफ छै जाय पड़तै, नहि तऽ मोबाइलो भीजैके डर छै। तबो हम ब्लॉग बना रहल छी, अजीतके मोबाइल छै। देखै छियै एहि साइड बारिश भऽ रहल यऽ, अहाँ सबके नहि देखा रहल छी। दोस्त देखियौ हमरा आरके जब बारिश मतलब देखै छियै बारिश जब शुरू भऽ गेलै, मतलब होइ छै अभी बारिश भऽ रहल यऽ, पतला पतला होइए, ताहि दुआरे नहि देखाइए। पोखरिमे देखियौ, देखै छियै, ताहि दुआरे हमरा आरके सब आदमी रुकल छी। इसकुल यऽ तऽ नहि भिजब, इसकुल छै ने, विद्यालय छै। हम मानै छी ब्लॉगमे बतेने छी जे विद्यालय छै। ई तिलाठमे पड़ैए ई विद्यालय। चलू बनल रहू और हम देखबै छी एतऽसँ देखबै छी। देखै छियै पोखरा छै, देखियौ नहि लगल यऽ तऽ कनि जोरसँ बजियौ। बिहारके थार एहने होइ छै। थारके ओनर हम छी, थारके ओनर हम छी, हमरा सम्पर्क करब। देखै छियै एगो ई रहल थार, एगो ई रहल। देखै छियै ककरोसँ थार कम छै यौ। देखियौ तऽ एगो ई एहि साइड लऽ लिअ थार, देखियौ तऽ। आ ई सब साइकिल छै, देखै छियै गाड़ी छै। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे आगाँ। आब हमरा आरके चलू फेरसँ घर। या देखै छी आब कॉल आबि गेल, देखै छी के छी। तऽ बनल रहू ब्लॉगमे। बात के कते स्पीडमे धान रोपा रहल छै। बारिश भऽ रहल छै तऽ एकदम बिया तैयार छै तऽ रोपा रहल छै। देखै छियै कते स्पीडमे। हम आशा करै छी अहाँ सबके देखाइत हैत। हमरा तऽ फिलहाल हम कहै लए चाहै छी जे एहि दने आयब कनि सतर्क भऽ कऽ, हेलमेट कागज पत्तर गाड़ीके रहत तबे आयब। कहियो कहियो जे भऽ जाइ छै जे मामू मामू सब मिल जाइत रहै छै तऽ ओ कनि सतर्क भऽ कऽ मतलब आयब, ध्यान दऽ कऽ। यदि नहि यऽ ई सब तऽ पहिलिए रस्तेसँ घुमि जायब, नहि तऽ आयब। कहलियै पहुँच गेलहुँ बहुते देरके बाद, बहुते देर चललहुँ ताहिके बाद फाइनली पहुँच गेलहुँ। अबे यार ब्रेक तऽ मारि रहल चल कमसँ कम। देखै छियै ब्रेको आर नहि मारैए। ब्रेक ठाढ़ छै ने साइकिल लगबै लए, साइकिल लगबऽ पड़तै ने। एहि साइड पार्किंग यऽ, देखै छियै ऑलरेडी एते गाड़ी सब लगल रहै छै। देखै छियै पार्किंग बैटरीक वाला गाड़ी छै, देखै छियै ई साइकिल छै, ई सब देखियौ ई पार्किंग छै। चलू बनल रहू, हम क्लास अन्दरमे देखबै छी। चलू बनल रहू। 2000 years later. Hello दोस्त, देखियौ निकलि रहलै I T I कॉलेजसँ। सबटा कॉलेजसँ एखन तऽ 3:30 भऽ रहल यऽ। एगो चीज जो गाड़ी लाल देखा रहल छै, देखियौ जरा हेलो हेलो नहि करना, मामू काट फाड़ि देबै। देखियौ दै छियै टंकीमे पन्नीसँ झाँपल छै बरसा दुआरे। की भेलै मास्टर चमत्कारिक चीज देखा रहल छै। देखियौ दै छियै ई प्रेम जालमे फँसि गेलियै हीरो। दै छियै आना सब हमरा कतऽ इंतजार कऽ रहल छी एक जगहमे। आना देखियौ एहि बेर देखियौ प्रेम जालमे फँसल यऽ। चलू देखिए ना, देखिए ना लोंडा का नहीं दोस्त, लोंडा नहीं लोंडा अखन तक लगलै या फोन पर। देखै छियै अलग निरंजन। देखियौ अखन तऽ वर्षा भेल पूरा थालम थाल। नॉइस आइ ज्यादा आबैत हेतै। हेलो कऽ दियौ। हेलो हेलो गाइस, दूसरे पोज रहा है। कोई बात नहीं, डरे के नहीं, नहीं निकलते तो काटि देबै। और की बात छै। दै छै हमर दोस्त एकदम सिंगर बनैया, सिंगर मकान। एगो गाना और हुआ दे। हाँ मैथिलीमे जखन सैया दे छूतोगे सोना याद पड़ि जेतो। बस बस ज्यादा नहीं। देखियौ अखन वर्षा भेल यऽ, एकदम लाल पियर उजर पियर सब कुछ कलरफुल देखाइत हैत। आना माइक लगा लो तऽ पता नहीं आवाज आबैया कम आबैया कि ज्यादा आबैया, ओ तऽ सुनै कलाम देखबै। अंदाज बढ़िआँ आबैत हैत। आइ ओना हटियो छै, आइ हटियो छै ओना की कऽ सकै छै। भीड़ भीड़ है, देखियौ कतेक भीड़ छै, जबकि वर्षा अखन भेल छै। एगो पार्टनर भागि गेल बाटे, ओकर ओन्ने घरे। दाँत चमकदार, लाल पियर हुआ हरियर पियर हुआ जेहन हुआ एकदम चमकदार। ओना सबसे ज्यादा जरूरत हमरे यऽ। देखियौ एगो साँप देखला पोखरि मे तऽ गेल पकड़ै लए, ऐसे कहै छै पकड़ि लेबै। फेक दियौ फेक दियौ, फेक देतै तऽ बुझाइया। देखियौ बारिश भऽ रहल यऽ, बारिशे दुआरे रुकल छी अखन हमरा। की छलै बारिश भऽ रहल यऽ अखन हमरा के रुकल छी। छोटका मोटका धर्मशाला देखै यात्री सेट, देखियौ पार्टी आर दै छै, बिक रहल यऽ। ओहो हो माइक लिअ लिअ लिअ, ओतऽ जाके बजू। बारिश आ रही है, बारिश आ रहा है, बारिश आ रहा है, सुकून। देखै छियै गाइस जेना कि एना बारिश भऽ रहल यऽ। एगो हेतै जे लाल ट्रेन जा रहल। हाँ, सिर दर्द के सही बात, गलत बात ना, ई नहीं छी, नहीं छी, नहीं। चल तो सबको लेल के लेल एगो क्वेश्चन छौ, ठीक? दुनिया में कोन एहन जगह छै जतऽ सबसे ज्यादा पानि गिरै छै? धरती। सुरो दार्जिलिंग। दार्जिलिंग कतऽ छै रो? देवधर? दार्जिलिंग। दार्जिलिंग कथी छियै? देश छियै कि कथी छियै? कैपिटल छियै। ओ ओते जानकारी नहीं दार्जिलिंग में। हां एते ये जे दार्जिलिंग में है छै एक बढ़िया जगह पसंद। सुरे हीरो हम कोनो धरती पर एकरे सही आंसर छै। सबसे ज्यादा धरती पे गिरे छै दार्जिलिंग को। अब याद सब धरती पे आबै छै। व्यू हेतै। ए रुको दोस्त ब्लॉग के चक्कर में फेंक डाल छी पानि में। ना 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 अभी वर्षा खत्म भ गेल, मेघ तऽ लगलै या लेकिन वर्षा खत्म भ गेल। ए पहिले बात कही ने त ऊ करै छै गधा के की कहै के छै? ए रुमाल के दासा देखी ने इने देखा दे। रुमाल रुमाल देखियो आधर के रुमाल साइकिल पछिला पुर लेलक चका तका गंदा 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 लगा भऽ गेल। दोस्त देख लियौ बादर के व्यू दै छै सब भीजे जाइ छै। ट्रैक्टर पीछा से खिंगारे आबि रहल या। की भेलो मनीष रो? रे मनीष की भेलो? लौंडिया सब लौंडाबाजी करता है। ब्लॉग में देखियो रुमाल के ओ कटी जे के नहीं ना पता नहीं देखाई जो नहीं यार। ये ओ ये माइक त नहीं लगल या अगर बंदे के नहीं लगने छै किया सबके आवाज आवे। माइक लगबै त हमरे आवाज आयत ताहि दुआरे ए ए एकरा कनि सिखा दियौ किछु। हम की कहै छियौ? हां की कहै छी? रुकी ने किछु कहै ला चाहै छी। एगो मोबाइल में दूगो कनेक्ट करबै माइक त भ जेतै। एगो मोबाइल से दूगो कनेक्ट करबी मतलब जे में चले से में चला ना। जब हम ब्लॉग बनेबी त मतलब। हेलो दोस्त हमर ट्रैक्टर के घास वाला पर फोकस करी लेकिन ब्लॉग बलीटा भ गेल तै ब्लॉग के अते खत्म करै छी। ब्लॉग अहाँके अच्छा लगल है त लाइक शेयर सब्सक्राइब कर देबै। जल्दी मिलै छी नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।